नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। साँप डसला से बालक के मृत्यु भेल मुख्य प्रशंसा। सर्लाही में साँप डसला से एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। सर्लाही के चंद्रनगर गाउँपालिका 5 मनोपुर घर रहल नजाद मुद्दीन अंसारी के 12 बरखक बेटा नूर सैद के विषगर साँप डसला से मृत्यु भेल अछि। चंद्रनगर के श्रीनगर स्थित ममहारा घर में रहैत आयल बालक के बीतल राति सुतल ठाम में करैत प्रजाति के साँप डसने छल। राति बालक संगे सुतल अन्य धियापुता सब नूर सैद के कारी रंग के साँप कान में कटने जानकारी अभिभावक के देने बाद हिनका इलाज के लेल शुरू में नवलपुर स्थित सर्पदंश उपचार केंद्र में लऽ जाओल गेल छल। वएह समय धरि बालक साँप कटला से लथपथ भेल छलनि तऽ बालक के वेंटिलेटर में राखि कऽ इलाज करऽ पड़ल अवस्था देखल गेलाक बाद नवलपुर के स्वास्थ्यकर्मी सब हिनका तुरंते प्रादेशिक अस्पताल जनकपुर लऽ जाय सुझाव देने छलनि। जनकपुर में इलाज के क्रम में बीतल राति बालक के मृत्यु भेल अछि। बालक के इलाज में लेट भेला से हुनकर मृत्यु भेल इलाज में संलग्न रहल चिकित्सक जानकारी देलनि। सर्पदंश उपचार केंद्र नवलपुर में सेहो आईसीयू आ वेंटिलेटर मशीन रहल, मुदा दक्ष प्राविधिक जनशक्ति के अभाव रहला सँ वेंटिलेटर 4 वर्ष कोठली में जमा कऽ कऽ मात्र राखल गेल अछि। सप्तरी में करेंट लागि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। काल्हिखन रूपरिंग गाउँपालिका 5 घोर गाम टोल रहनिहार उपेंद्र राम के कन्या 51 बरखक पानो देवी राम के मृत्यु भेल अछि। पानो के अपने धान खेत में पानी पटाबऽ मोटर के तार जोड़ऽ क्रम में करेंट लागल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देने छथि। नेपाली कांग्रेस के भातृ संस्था नेपाल महिला संघ के केंद्रित नेतृत्व विधान विपरीत 12टा जिला के सभापति के हटेने कहैत दोसर पक्ष आपत्ति जनौलक अछि। सोमदिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत 20 केंद्रीय सदस्य जिला सभापति के हटाब निर्णय सच्यायल गेल नहि गेल तऽ देशभरि समांतर समिति बनाबक चेतावनी समेत देलक अछि। महिला संघ में लंबा समय धरि संगठन में काज केने नेता कार्यकर्ता के साइड लगाबऽ उद्देश्य सँ किनको निहित स्वार्थ पूरा करऽ लेल महिला संघम विग्रह लागल हिनकर सबके आरोप सेहो रहल अछि। ई सब गोटे 3 दिन भीतर ई निर्णय सच्याबऽ अल्टीमेटम समेत देने छनि। विधान विपरीत काज केने कहैत संघ के अध्यक्ष उषा राउत मिश्र के बर्खास्त करऽ पड़ल केंद्रीय सदस्य रीता शाही जिक्र केलनि। चलु, सीता मैनाली 12, विद्या श्रेष्ठ पर्सा, विमला निरौला सिरा, मिना गुरुङ ताप्लेजुङ, निर्मला सञ्जाल इलाम, बिना तिवारी महोत्तरी, भुवन गिरी श्रेष्ठ रौतहट, कोपिला राणाबाट कास्की, सुशीला ढकाल झापा, विजय बुढा हुम्ला मनोमानी हटाइएको छ। साथै केही जिल्ला केन्द्रीय समितिको छलफल नगरी जिल्ला नेतृत्वको जिम्मेवारी दिएको छ। एहि विषय में पार्टी सभापति के जानकारी करेलु कोनो पहल नहीं कयल गेल जानकारी सेहो देलनि। संघ के अध्यक्ष मिश्र सोलुखुम्बु छिलहामू शेर्पा, बारा में सीता मैनाली, पर्सा में विद्या श्रेष्ठ, सिरहा में बिमला निरौला, ताप्लेजुङ में मीना गुरुङ, इलाम में निर्मला संजय, महोत्तरी में बीना तिवारी, रौतहट में भुवनी गिरी, कास्की में कोपिला राणा भट्ट, झापा में सुशीला ढकाल आ हुम्ला में विजय बुढ़ा के हटाओल गेल अछि। ललिता निवास प्रकरण में संलग्न रहल आरोप लागल 4 गोटे पूर्व मंत्री विरुद्ध पकड़ाउ पुर्जी जारी भेल अछि। काठमाडौँ जिला अदालत पूर्व उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छदार आ पूर्व भूमि सुधार मंत्री डम्बर बहादुर श्रेष्ठ, चंदेश्वर जोशी आ राज्य मंत्री संजय कुमार शाह विरुद्ध पकड़ाउ कर अनुमति देल गेल अछि। काल्हिखन सर्वोच्च अदालत ललिता निवास प्रकरण के मुख्य निर्णयकर्ता समेत के अनुसंधान के दायरा में आन सरकार के आदेश देलक अछि। आदेश आयल दिन जिला अदालत सेहो 4 गोटे पूर्व मंत्री सबके पकड़ाउ कर अनुसंधान कर लेल अनुमति देलक अछि। सर्वोच्च के आदेश संगे ई प्रकरण में पूर्व प्रधानमंत्री सब माधव कुमार नेपाल, डाक्टर रामबाबू भट्टराई ऊपर सेहो अनुसंधान करब बाट खोजल अछि। ललिता निवास के सरकारी जगह व्यक्ति के नाम में पास केने काज में संलग्न रहल कहैत तत्कालीन सचिव सब दीप बसियात, छविराज पन्त, दिनेश हरि अधिकारी आ नारायण गोपाल मलेगो विरुद्ध पकड़ाउ पुर्जी जारी भेल अछि, जाहि मध्ये एक गोटे पूर्व सचिव सुधीर शाह के नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना भाटभटेनी सुपर मार्केट के संचालक मीन बहादुर गुरुङ, मालपोत कार्यालय दिल्ली बाजार के पूर्व प्रमुख धर्मो प्रसाद गौतम लगायत के नियंत्रण में लेल गेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के पूर्व प्रमुख आयुक्त समेत रहल दीप बसनियात अखन फरार रहल छनि। 112 रोपनी 4 आना 1 पैसा जगह हिना मिना प्रकरण में 4टा मुद्दा में प्रहरी अनुसंधान कर रहल अछि। प्रतिपक्षी नेकपा एमाले के विरोध के कारण सोमदिन सेहो राष्ट्रिय सभा बैसार अवरुद्ध भेल अछि। सोन तस्करी प्रकरण में उच्च स्तरीय छानबिन समिति बनाबऽ मांग करैत एमाले के सांसद सब ठाढ़ भऽ कऽ विरोध जनेने बाद बैसार अवरुद्ध भेल अछि। राष्ट्रिय सभा बैसार शुरू भेल संगे एमाले के सांसद सब ठाढ़ भऽ कऽ विरोध जनौने छलनि। एहि क्रम में एमाले सांसद दिलीप कुमार रावल थापा पार्वती एहिसँ पहिने गठन भेल छानबिन समिति निष्पक्ष छानबिन करऽ नहि सकलासँ उच्च स्तरीय छानबिन समिति गठन करऽ पड़त जिक्र कयलनि। राजधानी भितरे बड़का परिणाम में सोन गलाब मेसिन सब भेटल अवस्था में सरकार की कऽ रहल एहि प्रश्न चिन्ह समेत खड़ा केने हिनकर कहब रहल अछि। ओ सोन प्रकरण संगठित अपराध के साथे अंतर्राष्ट्रीय छवि संग सेहो जुड़ल विषय के सरकार छानबीन कयो पर नहि पुगत हिनकर कहब रहल छल। ओ प्रतिपक्षी के आ प्रतिपक्षी सब उठेने सवाल सबके सम्बोधन नहि भेल धरि सदन नहि चलऽ देब स्पष्ट केलनि। बनेका छन् अनि कसैले अनेक खालका कुराहरू आइरहेका छ। प्रहरीलाई पनि यी छानबिनमा चाहिँ समस्या पर्ने हिसाबले मन्त्रीज्यूहरूका भनाइहरू पनि आइरहेको छ। त्यसैले राजस्थली मात्र होइन, सङ्गठित अपराधसँग पनि जोडिएको, राष्ट्रसँग, राष्ट्रियतासँग, राष्ट्रिय सुरक्षासँग, अन्तर्राष्ट्रिय नेपालको छविसँग यो जोडिएको सुनकाण्ड सरकार, वर्तमान सरकारले मात्र छानबिन गरे सम्भव छैन। त्यसैले उच्च स्तरीय छानबिन समिति निर्माण गरेर यससँग जोडिएका सामान्य दिलीप भुजेल मात्र होइन, उच्च पदस्थ राजनीति प्रशासनिक नेतृत्वलाई पनि यो कारबाहीको दायरामा ल्याउनु पर्छ र हामीले यो हिसाबले नेकपा एमाले संसद अवरुद्ध गरिरहेको छ। म सरकारलाई गम्भीर बन्नको लागि अनुरोध गर्न चाहन्छु। प्रतिपक्षले, प्रमुख प्रतिपक्षले उठाएको यो सवाल राष्ट्रिय सुरक्षासँग जोडिएको सवाल, हाम्रो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्धसँग जोडिएको सवाल, आज तस्करीको केन्द्र बनिरहेको त्रिभुवन विमानस्थलका सुरक्षा निकायसँग जोडिएको, आज त्यत्रो त्यत्रो सुन कुइन्टलका कुइन्टल सुन चाहिँ तस्करी भइरहँदा सुरक्षासँग जोडिएका मान्छेहरू। बैसार में राष्ट्रिय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना सहज रूप में बैसार संचालन कर वातावरण बनाबऽ लेल आग्रह केलो पर एमाले सांसद सबके विरोध कायम रहलाक बाद बैसार साउन 24 गते बुध दिन धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। नेपाल के लेल सऊदी अरब के राजदूत साद अबू हामिद प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संग शिष्टाचार भेटवार्ता केने छथि। प्रधानमंत्री के भेट सोमदिन राजदूत अबू हामिद प्रधानमंत्री निवास बालुवाटार में पहुंचल छलनि। प्रधानमंत्री के कार्यालय अनुसार दू गोटे बीच नेपाल आ सऊदी अरब बीच के त्रिपक्षीय सहकार्य के विषय में छलफल भेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। आइ नेपाली बजार में सोन के दाम में गिरावट आयल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ आइ सोन के दाम तोला के 100 रुपया से घटल जानकारी देलक अछि। महासंघ के अनुसार छापावाल सोना प्रति तोला 1,12,400 रुपया आ तेजाबी सोन 1,11,850 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। रेवदी छापावाल सोन के दाम तोला के 1,12,500 आ तेजाबी सोन 1,11,950 रुपया में कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी के दाम स्थिर रहल अछि। एहि संगे चांदी विगत 4 दिन से स्थिर रहल अछि। चांदी के दाम आइयो 1425 रुपया रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।